पंडीजी नहि आयल रहथिन। अहाँके कन्हैया हमरा घरमे देखलखिन, चौका लागल, फुलकी मारि कऽ चलि गेल। 5टा कुत्ता के पकड़ के ओहि चौका पर बैसा देलक और कहैया, भाभी जी, सत्यनारायण भगवान आबि गेलै, आरती उतारि लियौ। जखन हम घर से निकल के देखै छियै कोन सत्यनारायण भगवान छै, तऽ देखलहुँ कुत्ता के पिल्ला सत्यनारायण भगवान वाला चौका पर बैसल। एकटा पिल्ला के मारै छी तऽ दोसर घर में भगै, घर वाला के खियारै छी तऽ बाहर अबै। सब चीज में मुंह दऽ देलक। हमरा घर में सत्यनारायण भगवान के पूजा नहीं हेबऽ देलक अहाँ के लाला कन्हैया। ई बात सुन के जसोदो के हंसी आबि गेलै। जसोदा कन्हैया के कान पकड़ के, तोरा चोरे में नहीं रहू, ई अहाँ के बेटा के बदनामी करऽ चाहैया चोर क क, जे लोग बुझे जे नंद बाबा के बेटा, जसोदा के बेटा चोर छियै, तऽ चोर संगे केओ बियाह करतै? ई सब चाहै छै जे हम कुमार रही, जखन केओ बियाह नहि करतै हमरासँ तऽ ई सब बियाह अपने कऽ लेत हमरासँ। ते ई एतेक नाटक करैया हमरासँ बियाह करै। मैया, ई गोपी बड़ा चलाक होइया। मैया जसोदा कहै छथिन, अरे कन्हैया, ज्यों ज्यों बड़ो होते जाए बिगड़तो ही जाए, कहा जरूरत चोरी करवे की? हमारो घर कितनो गाय, 9 लाख गाय तेरे नंद बाबा के, नित नयो माखन हो। जतेक नमहर होइ छै लोक में ज्ञान, कोन जरूरी है अहाँके चोरी करी? अहाँके घर में 9 लाख गाय है, अहाँ रोज नया माखन खा सकै छी, से अहाँ चोरी करत चलि गेलहुँ। देखू कन्हैया, आइ तऽ शिकायत हम सुनि लेलहुँ। आइ के बाद अगर अहाँके शिकायत आयल ने, तऽ अहाँके हम उखड़ि से बान्हि देब। मैया कहै छथिन, समझ गेलहुँ? कन्हैया कहलखिन, ठीक छै मैया, आइ के बाद अहाँके शिकायत नहि भेटत। सब गोपी भगवान के भरि नजर देख के ओतऽ से विदा भेलखिन। कन्हैया दौड़ल दौड़ल एलखिन और गोपी के जाके कहलखिन, अच्छा, मैया से शिकायत अहाँ केलहुँ ने? आइ तक तऽ चोरी करऽ नहि एलहुँ हँ अहाँ घर में, लेकिन आब चैलेंज के कहि कहि के कहै छी, अहाँ सब घर में हम चोरी करब, जे करबाक हुए। कहलखिन, अहाँ आयब चोरी करे के लेल, हम अहाँके पकड़ के हाथ मैया लगमे लऽ के जायब। कहलखिन, ठीक छै, अहाँ कोना हमरा पकड़ै छी, हमहूँ देख लै छी। कहलखिन, जाओ, आइ कहि देलहुँ, हम अहीं के घर में चोरी करब। भगवान कहलखिन, तैयार रह। गोपी सब निहार रहल छथिन, आइ कन्हैया चोरी करे के लेल एता। एकटा गोपी पढ़ चला घर में से बाहर निकल के रख देलखिन, बाहर निकल के रख देलखिन और छुप गेलखिन। कन्हैया चोरी करे, भगवान अपना पहिने नहीं गेलखिन, पहिने अपन मंडली के देखी तऽ जागल तऽ नहीं ने छौ तारा पट्टी वाला, नहीं तऽ चोरी कयल नहीं हेतै। कहलखिन, नहीं नहीं, ई सब सुतल छै। अहाँ सब सुतल छियै ने? देखियौ, कथा नहि सुनै छै, सुतल छै। भगवान के सखा जे गेलखिन देखे के लेल सुतल छै कि जागल छै, कहलखिन एतऽ तऽ केओ छैहे नहि। भगवान के सखा देखलखिन कन्हैया बाद में आयत, पहिने हमरा पाबऽ दिअ। बढ़िया कन्हैया का सखा सबटा